देसिल बैना सब जन मिट्ठा तें तैसन जम्पो अभट्टा के रचनाकार अर्थात अपन मातृभाषा के जीवैवला ओ व्यक्ति जिनकर रचना मिथिला मैथिली के युग युगांतर तक मिथिला मैथिली और मैथिल के युग युगांतर तक अपना भाषा के प्रति अपना मातृभाषा के प्रति गौरव करबाक जे बोध लोकमे व्याप्त केलकै लोकमे लोकमे जे ई देलकनि ओहिके बड़ पैघ श्रेय जे छै से कवि कोकिल बाबा विद्यापतिके जाइ छनि आओर तैँ ओ लिखैत छथि जे देसिल वैना सब जन मिट्ठा तैँ तैसन जम्पो अभट्ठा। आओर एहि परिसर पर आबि कऽ जखन ई सौन्दर्यके सौन्दर्य कार्यक हमरा सब गाथा गाबि रहल छी तखन आह्लाद आह्लादित भऽ रहल छी, कारण एहि दुआरे जे एखनसँ पूर्व जतेक बेर एहि जगहपर हमरा सब आयल छलहुँ हेँ ओ खण्डहरनुमा एहि जगहपर बड़ा हमरा सब आलोचना करैत रहलहुँ हेँ आओर एहि तमाम चीजक बीचमे जे एहि परिसरके सौन्दर्यकरणके बाद जे स्वरूप निकलतै तकर थ्री डी जे मॉडल छै ओ मॉडल नीतीश मिश्र प्रस्तुत कऽ चुकल छथि आओर कोन कोन काज हेतै से अहाँके बता दै छी जे पर्यटन आओर उद्योग मंत्री लिखैत छथि जे एहि राशिसँ बाबा विद्यापतिक भव्य प्रतिमा, स्मारक भवन, हुनक रचना पर आधारित दिव्य पुस्तकालय, सेवन डी दृश्य प्रदर्शन, कैफेटेरिया, प्रदर्शन गैलरी आ पोखरिक जीर्णोद्धारक संग संग अन्यान्य जे काज सब छै तकरा मूर्त रूप प्रदान कयल जेतै। जखन कहबे केलहुँ हेँ जे 12 जूनके हमरा सबके जे नीतीश मिश्रके सरकारी आवासपर जे बातचीत भेल छल, जे भेँटघाँट भेल छल, ताहिमे हम हुनकासँ आग्रह केने रहियनि आओर नहि सिर्फ नीतीश मिश्र, जखन हमरा सब चाहे ओ संजय झाके सङ्गे बैसैत छी या नीतीश मिश्रके सङ्गे बैसैत छी या एम्हरका जे सम सन सन मतलब ओहन लोक छथि, ओहन व्यक्तित्व छथि जे जिनका लग पावर छनि, जिनकामे दूरदृष्टि छनि, तिनका सब सङ्गे जखन हमसब बैसैत छी तऽ हुनका सङ्गे एहने एहने तरहक चीजपर हमरा सब काज करैत छी। आओर अपनेहो सब ई सुनैत हेबै जे पिछला कतेको दिनसँ हम ई चीज बजैत रहलहुँ हेँ जे दूटा सर्किटके जँ निर्माण मिथिलामे, एकटा भगवती सर्किट आओर एकटा महादेव सर्किटके जँ निर्माण मिथिलामे भऽ जेतै तऽ पर्यटन मे रोजगारके एकटा बड़ पैघ एहिठामसँ सम्भावना हमरा सबके देखैत भेटत। आओर ओकरे राह पर जे छै से पर्यटन मंत्री नीतीश मिश्र चलि पड़ला है। ओकरे राह पर जे एखन जदयू के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष छथि संजय झा, राज्यसभा सांसद, ओ मिथिला हाट बना कऽ चलि रहल छथि। आओर खास कऽ ई जे योजना छै 19 करोड़ 90 लाख 73 हजार के, ताहिके सङ्गे सङ्गे उद्योग मंत्री, उद्योग पर्यटन मंत्री इहो लिखैत छथि जे जाहिठाम बाबा विद्यापतिके महापरिनिर्वाण भेलनि हेँ, अर्थात जहन अन्तकालमे बाबा विद्यापति जे छै से गंगा लाभके लेल जाइत छथि आओर महफामे चढ़ि कऽ जाइत छथि आओर कहरियाके पूछैत छथिन जे आब गंगा एहिठामसँ कतेक दूर, तऽ ओ कहै छथिन जे एहिठामसँ 3 माइल छथि। तऽ कहै छथिन जे जे पालकी छै, जे डोली छै, तकरा एहिठाम राखि देल जाय, जँ हमरा सब एतेक दूर चलि कऽ अयलहुँ हेँ तऽ की 3 माइल गंगा नहि चलि कऽ ओतय औती? तऽ ओ जगह विद्यापति नगर होइ छै जाहिठाम बाबाके महापरिनिर्वाण होइ छनि, जाहिठाम ओ अपन अन्तिम समय जे छै से जाहिठाम ओ समाधि लैत छथि ओ हुनकर अन्तिम समय होइ छनि। आओर ओहि जगहपर जे रचना, अन्तिम रचना बाबा विद्यापतिके मानल जाइ छनि जे बड़ सुख सार पाओल तू तीरे, छोड़ैत निकट नयन बहे नीरे। तऽ विद्यापति जे धाम छै ओहि धामके सेहो विकसित करबाक योजना पर्यटन विभाग के मोन मस्तिष्कमे छै, कारण एहि दुआरे जे राजकीय महोत्सव विद्यापति महोत्सव समस्तीपुरके विद्यापति नगरमे भए रहल छै आओर ओकरा सङ्ग सङ्ग जे छै से जाहिठाम विद्यापतिके कवि कोकिलके स्वयं महादेव दर्शन दैत छथिन, अर्थात उगना महादेव, भवानीपुरके उगना महादेव, हालाँकि ओहोठाम राजकीय महोत्सव भऽ रहल छै, ओहि जगहके सेहो विकसित करबाक बात छै। आओर चूँकि एहिठामसँ लगभग 5-6 किलोमीटर बगलमे भैरवा मन्दिर छै तऽ भैरवा मन्दिरके सेहो जीर्णोद्धारके बात पर्यटन मंत्री लिख रहल छथि। आओर भैरवा जे मन्दिर तहोठामसँ बाबा विद्यापतिके सम्बन्ध रहलनि हेँ, तऽ ई तमाम जे विद्यापतिसँ जुड़ल जे चीज सब छै तकरा पर बिहार सरकार, पर्यटन विभाग अपन बखारी खोलिकऽ, हृदय खोलिकऽ फंड देबाक जे विचार केलनि हेँ ओकर जतेक प्रशंसा होइ ओ प्रशंसा सम्पूर्ण मैथिल जनमानसके दिससँ हमरा सब कऽ रहल छी। कारण एहि दुआरे जे मैथिलीके जखन बात होइत अछि, मैथिली लेखनीके बात होइत अछि, मैथिली भाषाके बात होइत अछि तऽ तकर जे द्योतक हमरा सब मानै छियै जे ओहि चीजके कर्ता धर्ता छथि ओ बाबा विद्यापति होइत छथि। आओर तैँ सब गोटा जे छै से हमसब वएह पाँतिसँ हुनकर वएह चीज जे देश देसिल बैना सबजन बिट्ठा मिठा तेँ तैसन जम्पो अवहट्ठा, अर्थात जे अपन मातृभाषा छै, जे अपन मायक भाषा छै, जे अपन दूधक भाषा छै, जे अपन बाल्यकालसँ मुँहसँ प्रस्फुटित होइवला भाषा छै, ओहि भाषामे अगर अहाँ कोनो काज करैत छी तऽ ओहिसँ देवाधिदेव सेहो प्रसन्न होइत छथि, ओहिसँ ईश्वर सेहो प्रसन्न होइत छथि आओर ओहिमे जे अहाँ सबके तृप्ति भेटैत अछि ओ आन कोनो चीजमे तृप्ति ओहन नहि भेट सकैत अछि। तऽ तैँ बहुत बहुत धन्यवाद पुनः एक बेर बिहारके मुख्यमंत्री नीतीश कुमारके, ओहिके बाद पर्यटन मंत्री उद्योग मंत्री नीतीश मिश्रके, स्थानीय जे विधायक छथि हरिभूषण ठाकुर बचौलके, पूरा बिहार सरकारके आओर खास कऽ जे लगातार मेहनत कऽ रहल छथि एहि क्षेत्रमे संजय जीके सेहो बहुत बहुत पूरा सम्पूर्ण मिथिलाके तरफसँ धन्यवाद। आओर एहि परिसरमे हम नीतीश भाईके सामनेहुसँ ई चीज कहने छलियनि हँ आओर पुनः एहि रिपोर्टिंगके माध्यमसँ सेहो कहि रहल छियनि जे एहि परिसरके सिर्फ निर्माण नहि, जहिना मिथिला हाट कोनो एजेंसीके देल गेलैए रख रखावके लेल, तहिना एहि परिसरके बनि गेलाके बाद एकर सुदृढ़ीकरणके लेल, एकरा रख रखावके लेल कोनो एजेंसीके ई जगह देल जाय आ एकरा धरोहरमे शामिल करायल जाय। आओर बिना एजेंसीके देने अगर एहिठाम कोनो काज हेतै तऽ एहिठाम अपने देख सकै छियै जे पाछाँ पर्यटन विभाग जखन सुनील कुमार पिंटू जे पूर्व सांसद होइत छथि समस्तीपुरके, माफ करब सीतामढ़ीके, तऽ ओ जखन बिहारमे कला संस्कृति बिहारमे जहन रहै छथि पर्यटन विभागमे या पर्यटन विभागमे रहै छथि तऽ एहि जगहके सौन्दर्यकरण करबाक ओ किछु जे छै से फंड दैत छथिन। ई परिसर कनिकबे दिनके बाद जे छै से जीर्ण शीर्ण अवस्थामे भऽ जाइ छै, तऽ तैँ हुनका लोकनिसँ एकटा विशेष आग्रह जे एहि जगहके कोनो एजेंसीके देल जाय आओर एजेंसीके देलाके बाद ई हेतै जे एकर सुरक्षा, एकर रख रखाव आओर एहिमे सीमित लोक औता, वएह लोक औता जे दर्शनाभिलाषी हेता आओर एहि जगहके साफ सुथरा रखता आओर तखन जे छै से ई जगह दीर्घजीवी हेतै। एतबे नहि, हम संजय जीसँ सेहो आग्रह करै छियनि, हम नीतीश भाइसँ आग्रह करै छियनि, कारण ओहो पर्यटन विभागके जगह छै। सिमरियामे जे काज चलि रहल छै सिमरियाके सेहो बचेबाक लेल न भूतो न भविष्यति वाला काज जे जल संसाधन विभाग सिमरियामे केलकैए ओकरो कोनो एजेंसीके देल जाय आओर ओहि एजेंसीके देलाके बाद तखन सिमरियाके जे ओ उत्कृष्ट स्वरूप निखरि कऽ एलै, जे ओकर सर्वकालिक जे उत्कृष्ट वैभवमे सिमरिया अपन यशगान करा रहल छै, ओ तखने टा जे छै से दीर्घजीवी रहतै, दीर्घकालिक रहतै, जखन कोनो एजेंसी ओकरा पर नजरि रखतै, यत्र कुत्र जे चीज छै से तोड़ल फोड़ल नहि जेतै, तखन हमरा सब एकटा पर्यटनके रूपमे नमहर उद्योगके हमरा सब ओहिठाम रख ओहिठामसँ शुरुआत कऽ सकै छी, सूत्रपात कऽ सकै छी। आओर ई बहुत आवश्यक छै, जखन सरकार करोड़क करोड़ फंड लगाबै छै, एतेक मेहनत भऽ रहल छै, तऽ ओ चीज दीर्घजीवी होइ, एहिठामसँ रोजगार सृजन होइ आओर ई तखने हेतै जखन कोनो एजेंसीके ओ चीज देल जेतै, तखने ओकर मेंटेनेंस, तखने ओकर रख रखाव हेतै। ई एकटा सुन्दर सन न्यूज जे 5 साल 6 सालसँ जे एहि परिसर पर लागल छलहुँ हँ हमरा सब एहि परिसर पर, ओहि परिसरमे आइ पहिल दिन छै जे हमरा सब सार्थक न्यूज बना कऽ जा रहल छी, किनको आलोचना कऽ कऽ नहि जा रहल छियनि। पुनः एक बेर धन्यवाद मुख्यमंत्री नीतीश कुमार के, उद्योग एवं पर्यटन मंत्री नीतीश मिश्र के, स्थानीय विधायक हरिभूषण ठाकुर बचौल के, समस्त जे बिहार सरकार छथि तिनका, और जदयू के जे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष राज्यसभा सांसद संजय झा छथि तिनको बहुत बहुत धन्यवाद। और पुनः एक बेर विभाग के सेहो, संजय भाई के सेहो, जे बेर बेर कहैत छथि जे मैन्युस्क्रिप्ट जे छै, जे पांडुलिपि छै, तकरा डिजिटाइजेशन हेबाक चाही, तकर ओकर डिजिटलाइजेशन हेबाक चाही, तऽ ओ जखन हेतै तखन हमसब जेनरेशन दर जेनरेशन, पीढ़ी दर पीढ़ी जे छै से सैकड़ों वर्ष, हजारों वर्ष ई अबैवला समयमे लोकके दऽ सकै छियै जे हमसब एतेक समृद्ध छलहुँ, हमरा सभक ई चीज छल। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।